हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। हम सुनाबऽ जा रहल छी वट सावित्री व्रत कथा। ई पाबनि अपन मिथिलामे बरसाइतके नामसँ प्रसिद्ध अछि आओर घर घर जानै छी। तऽ एहि पाबनिमे दूटा कथा होइए, एकटा होइए नाग नागिनके कथा आओर दोसर होइए सत्यवान आओर सावित्रीके कथा। तऽ हम एहि वीडियोमे दुनू कथा अहाँ सबके सुनाबऽ जा रहल छी। वीडियो तऽ कनि लॉन्ग भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सबके नीक लागत। तऽ चलू हम बिना देरी केने हम कथा शुरू करै छी। तऽ प्राचीन कालमे एकटा ब्राह्मण आओर ब्राह्मणी रहै छलथि। हुनका 7टा बेटा छलनि। खूब हँसी खुशी परिवार अपन हुनकर छलनि, सब अपन बढ़िआँसँ रहै छलथि हन। ब्राह्मणीके जे भनसाघर चूल्हा चिनवार छलनि ओहिके पाछूमे एकटा बिल छलै, बिहरि। ओहिमे अहाँके एकटा नाग आओर नागिन अपन बसेरा लेने छलथि। तऽ अपन ई ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मणी जे अपन अपन रहै छलथि ओहि घरमे, तऽ ब्राह्मणी जे भानस भात करै छलथि तऽ अपन सब दिनके भात जे करै छलथि